केना कुंभकर्ण जी का फोप कटै से नहीं जाए है। नीक से सुतू ना, सुतू नहीं दया के फोप कते कते काटे से। ये मुंह बंद कर सुतू ना, सुता दू ना हमरा, सुता दू ना, अपना घोड़ा बेच के सुत रहा है क्या? तो कसके फोप काटे के हमरा नींद नहीं होया। अरे मर्दवा सुनाई नहीं, हाँ सुनाई नहीं, हाँ हम ही पगला जा, हम ही पगला जा। सुत सुत अरे अब भोर भ गेल, मौगिया सुतले छै। फ्रेश भ गेल। हम झारा फिरै छी नौकरी पर, पनछुआ करै छी पोखरी पर, पनछुआ करै छी पोखरी पर। कियाकि हम गार्ड का नौकरी करै छी आ नौकरी पर तऽ है कन बाथरूम है, लेकिन बाथरूम ओतहि कऽ लै छी। एकेटा दिक्कत छै कि पानि नहि रहै छै बाथरूम में। ततेक ने रौदी भऽ गेलै, ततेक ने रौदी भऽ गेलै से कल सब छुटि छुटि गेलै, सब छुटि छुटि गेलै, लेयर भेटबे नहि करै, एकर पानि कतऽसँ निकलतै? आँय, ताहिके चलते हम पोखरिमे आबै छी झाड़ा फिरै लए। अरे तोरी में तऽ धुना लागि वाह, बापे पुते किया दौड़ल आबै छै? की बात हौ? की बात छै? हाँ, तोरा लए एगो चीज अनलियौ। हमरा लए चीज? हाँ। अरे कोन चीज रे? देखी तोरी भाई, बिहार में तो दारू बंद है, लेकिन तोरा कथा से बोतल मिल गेलो रो? ब्लैक से मिल गेलै 1000 में। रो भाई 1000 में रो? हाँ। रे 700 में मिले छले, आब 1000 कऽ देलकै। 1000 में हमरा देलक ब्लैक से। तोरी भाई, आ तूहे कहने छलही? हाँ, बाबू में से चोरा लिये, ढेका में से। हाँ हाँ हाँ, तऽ राइते चोरा लेलिए। अरे तोरी में सही बात कहला दोसरो, सही बात कहला। हम ही तो तोरा ई आइडिया देने छलियौ, कियाकि हम तोरा बाबू के देखने चलियो महिसान दै छलो 1000 रुपया ढेका में खोसलक तोहर बाबू, तो यारे से चुरा लेलिए। बढ़िया खेला, बढ़िया खेला। कहलियो की दोस्त अते पी ने दोस्त, अते पीबी? हाँ। गिलास सब नहीं हौ? ई ओना के पी जेबै। अच्छा ओना ते पी जेबी त ला खोल दै छियो शीशी के, तब तक बैस बैस बैस, दत में धर, यहाँ से कुरा खोल ली। हाँ तो आई तो यहाँ से कुरा हेतै, भोरे भोरे तू हमरा देखा देला तऽ। अरे बा रो, हमरा बुझाय मिलावट तऽ नहि होय दारू में की? ए दोस्त झूठे के खोलली तब फूटि गेलै दोस्त। है है की दोस्त? भाई बहुते शीशी के खोललियै लेकिन एना नहि फूटल छलै, लेकिन देखिए अखन फूटि गेलो। अच्छा फूटऽ दीपू। केहन छै दोस्त? एकदम माल टाइट हो गल। अरे भाई की चढ़ाबै छै, छोड़ ना दोस्त, बिन चखना के नहीं घोटाए वाला हो। चल दोस्त, बिन चखना के नहीं घोटाए वाला। अपना घर पर जेबी दोस्त? मनुख नहीं तन अरे हम अपना घर पर कथी ला जेबै दारू लके हमर बहुत देखत होला मारत एना कर न हां तू अपने घर पर चल बे हमरा घर पर बाबूजी छे हे टाइम भ गेलै टाइम तो कत से कत गेलै गेल है तो तोर बाबू बथाना पर महिष तू होइला चल ना तू अपने घर पर हमर बहू गारि देतौ तब दूर वह रे हमरा देखतौ न तोहर बहू त एको बेर गाइरो नहीं बाजतौ तब तो तोरा बड मानै छौ दोस्त मानते नहीं रे चल चल रे जिगरी दोस्त छियै अपना दुनू गोरा त हमरा नहीं मानतो तोहर बहू त ककरा मानते से तो दोसर गोरा रहतो तकरा गाइरो दऽ सकै हो चल चल तोरे घर पर बढ़िया से चिकना खायब आ दारू पियब चल सबटा आम जे है गाछी में झखरि गेल आय तते नहि अन्हर पत्थर खसलै जे सबटा आम गाछी में गिर गेलै कर्जा भी आम उठा कऽ गाछी खरीदी आय घर में ने घुसियाल रहै छियै जे गाछी बिछी जाके नहि देखो ये आय ई सबटा आम जे झखरि गेलै अकेले हम ही करू घर या बन आ खाली अहाँ तऽ भरि भरि पेट खेबै ई घर में की करै छथिन घर के काज तऽ हम देखै छियै ना ई भनसा करै छथिन घर में ओ आम के जे गाछी लेलियै हन जे अपने खाय ले नहीं अहाँ ओहिमे से नहीं खेबै तो बाबूजी यह कहथिन हम घर के काज करी कि हम गाछी देखऽ जाइए कि गाय माल के देखिए की करिए हम घर से लऽ कऽ बन तक खाली बुढ़बे खटब बुढ़बे खटब आई दुनू प्राणी घर में बैठ कऽ कुलेल करैया तऽ कुलेल करैया हमरा की कहै छथिन अपना बेटा के नहीं होइ छै हिनका कहल कहथिन अपना बेटा के तऽ नहीं होता है कहाँ गेल कहाँ गेल शर्मा हमरा की पता कतऽ गेलै भोरे उठ कऽ कतऽ लापता भेलै से नहीं जाए बाप रे देखै ले बाप। भोरे सँ हमरा पता है उ शर्मा कतऽ गेल होते हैं ओकरा जे लत लागल है के जे पिनाइ खेनाइ के से कहियो छूटे वाला नहीं है ओकरा कनिया की कहली की रे ढेका में 1000 रुपया खोसने रहिए का बुझाए कहीं बिछाना पर खसि गेल होते देखलिए हन नहीं बाबूजी हम पैसा कहाँ कतौ देखलिए अंगनो घर बाहर लेतियो ने देखलिए ये बिछाने पर सुतल रहिए आ उठलिए आ चलि गेलिए गाछी तरफ लेकिन हम नहीं देखलिए पैसा बुझियौ बुझियौ अहाँ नहीं देखलिए तऽ के देखलकै हैं ई ओहि गाछी छौड़ा से पूछे पड़त आखिर ई छौड़ा गायब है कतऽ से नहीं जाए बाबूजी ई गाछी दिसन गेल छलखिन ना बथानियो पर गेल होतै उम्हरे अच्छा ठीक है ठीक है हम देख लेबै देख लेबै हम चल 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 आहि रे बाप हैं सही हमर जे अथी निकललै हैं शक रे शर्मा तोरा हम 20 बेर कहै छौ कि दललबा के फेरी में तू नहीं रह तऽ तू किया रहै छै रे ई जिगरी दोस्त छे है काका कथी जिगरी दोस्त छे जिगरी दोस्त है का हैं ई ने हो कि काल्हि जाके तोरा बेच दौ है काका है केकरा कहै छक दलाल बाबू केकरा कहै छक रे दलाल तोरा रे तोरा दोसरा केरा कहबै हम बहुत बड़का दलाल छियै नहीं हैं एहिमे गाँव दोसरा आदमी एहि गाँव में दोसरा आदमी है के दललबा फेर देख हम कोन दलाली के लिए तोरा कुछ के लिए हन के लिए हन हैं इहा तू फेरी में रहै छै का हमरा बेटा के बस अबै छै का गांजा भांग आ दारू पियबै छी रे बुझा है हमरा तऽ ओहि अर्थ से हम दूरे रहै छी हर कहाँ हमेशा से अभी एला हन कहाँ से एला हन तू काका बाधे वन में तोर बेटा मिल गेला तऽ कहलकै दोस्त चल कनी घर पर घर पर हाँ हाँ कथी रे तोर रिश्तेदार छियौ हम हैं कि पितिया छियौ कि कक्का छियौ जे घुसि जाइ छियै हन हना के घरे हैं हैं रे सब किया बजा के लेली रे जिगरी दोस्त छे तऽ कनी चाह पीबै ला बजा लेली बाबूजी चाह पीबे ला बजा लेलियै हन हैं एहन नहि हो कि काल्हि खिना इएह पत्ती जे गिरा दौ कऽ चाह में हैं आ छन्नी लऽ कऽ तू डोलाबैत रहिया छन्नी लऽ कऽ सरवा कहीं के जिगरी दोस है जिगरी दोस अरे लेंगौटिया यार है कन तै दुआरे छूटल नहीं जाए कन ते आइ छौड़ा हमरा घर में तू नहीं टपल कर हमर बेटी पुतहु रहै यहाँ का हैं तोरा रहै के हो तऽ हमरा बथाना पर जो ओतऽ 4 गो चौकी लागल रहै है ओतै रहिया अरे हमरा की जरूरी है हम तो तोर बेटा कलकत्ता चलि एलियै नहीं तऽ हमरा की जरूरी कहलियौ एहन आदमी से तोरा दोस्ती नहीं करे के हो अच्छा एक बात बता 1000 रुपया हमरा ढेका में से खुलि गेल हन ओछानि पर देखला हन नहीं बाबूजी हम नहीं देखलिए बाबू नहीं देखली न आइ रे न तोहर बहू देखलकै न तू देखलही तऽ रुपया ओलपित भऽ गेलै तो हम क्या की भेल से बाबूजी आँय चिनौती खसै है तऽ कहै छै नहि जनै है आँय कखनो के रुपया खाइ जाय तऽ कहै छै नहि जनै काका आय कहलिया लक्ष्मी चंचल होए 10 दुआरी होए लक्ष्मी। अरे एम्हर से आबै है ओम्हर चलि जाइ है, के कहलकौ? तऽ ओहि लए चिंता नहीं करा। के कहलकौ हमरा बाप बेटा के बीच में तोरा बजै लए? आय अरे तू सब बाजै छला तऽ हम कहलियै की चुप रहू, हमहूँ कनि बाजि दै छियै। आइ कोनो छोड़ा। गलत बात बाज दिया? दुनू बाप बेटा के बीच में टप दाई बीच में नहीं बाजल कर, हमरा आपसी मामला है न रे। आय अच्छा कोनो आपसी मामला रहा, तू दुनू बाप बेटा फरियाबा, हमरा तऽ दोस्ती यारी है। तऽ तू नहीं देखलियन पाइ? नहीं हम नहीं देखलियै बाप। ठीक है ठीक है, देखै छियै कहीं बथने पर खसि गेल होतै। ऐ चल निकल, चल चल ओ जा। पिया दोस्त। के अरे हम जाइ छियौ, ऐ, तोर जिधरे बाप हमरा से ले, बेइज्जती उधरे करि रहल बेला, यार। उधरे बेला। कनि पिया के भगा देबै। बुझियौ ए सरबा, कहीं यहाँ कोन बात होतौ तऽ फेन तोरा हम जे व्यक्ति कऽ देबौ। नहीं हेतै कोनो नहि। बात बाबूजी, आगू से एहन कोनो बात नहीं। यार से नहीं जाए। सी नंबर के टीटिंग बांध है ई, सी नंबर के टीटिंग बांध बुझियौ। हैं 1000 रुपया ओलो पीत भऽ गेल हमार, आ दुनू प्राणी जे नाव नहीं लै है जे कतऽ गेलै ओ रुपया। हैं हमरा बुझाइया इएह सब गायब केलक हन।